नमस्कार सब गोटे के सबसे पहले स्वागत है अहाँ सबके अपन पसंदीदा यूट्यूब चैनल पर। आजुक वीडियो में जो इन्फॉर्मेशन बतावल जा रहल छी, ई इन्फॉर्मेशन मिथिला यूनिवर्सिटी के पार्ट 1 और पार्ट 2 के जतेक भी छात्र छात्रा रिजल्ट के इंतजार कऽ रहल अछि, तऽ रिजल्ट के लऽ के अखन तक की अपडेट आयल, एहि के साथ जतेक भी पार्ट 2 के रिजल्ट के इंतजार कऽ रहल छात्र छात्रा अछि, हुनकर पार्ट 3 के एग्जामिनेशन फॉर्म कहिया से भरायत ओहो हम आप सबके बतायब, कियाकि एग्जामिनेशन कंट्रोलर साहब पूरा के पूरा अपडेट देलक यऽ और इहो अपडेट देलक कि 12 तारीख के जे फैसला हाईकोर्ट में होयबाक छल, हाईकोर्ट के तरफ से यूनिवर्सिटी के की आदेश देल गेल ओहो अपडेट अहाँ सबके हम बतायब। तो वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखू, पूरा का पूरा इन्फॉर्मेशन अहाँ सबके समझ में आबि जायत। सबसँ पहिल पार्ट 1 के जतेक भी छात्र छात्रा जे रिजल्ट के इंतजार कऽ रहल अछि हुनकर लेल कुछ बुरा अपडेट अछि, कियाकि अहाँ सबके पता अछि कि अहाँ सबके रिजल्ट हाईकोर्ट में फंसि गेल अछि। एहिके लऽ के 12 तारीख के फैसला होयबाक छल, ओहिमे बात विमर्श की भेल अहाँ सबके बता दी। फैसला कोनो क्लियर नहि भेल तऽ हाईकोर्ट के तरफ से यूनिवर्सिटी के कहल गेल अछि कि अहाँ डाटा सेंटर के खिलाफ फर्जीवाड़ा के मुकदमा दर्ज कराउ। विद्यार्थी के भविष्य के साथ खिलवाड़ कऽ रहल अछि, एहि दुआरे फर्जीवाड़ा के मुकदमा दर्ज कराउ, ओहिके बाद फेर से ओ सुनवाई कयल जेतै। तऽ अहाँ सब ई सोचि के चलू कि अहाँ सबके रिजल्ट में अभी देरी लागि सकैत अछि। और जतेक भी पार्ट 2 के छात्र छात्रा छी हुनका लेल कुछ खुशखबरी अछि कि एग्जामिनेशन कंट्रोलर साहब कहि रहल अछि कि अखन 10 दिन के समय लगतै अहाँ सबके कॉपी के मूल्यांकन में, एहिके बाद 5-7 दिन और समय लगतै रिजल्ट तैयार करैमे और ताहिके बाद अहाँ सबके रिजल्ट जारी कऽ देल जायत। कहैके तात्पर्य ई अछि कि एहि महीना अर्थात अप्रैल महीना के अंत तक अहाँ सबके रिजल्ट अगर जारी भऽ गेल तऽ ठीक बात अछि, जे एग्जामिनेशन कंट्रोलर साहब कहै छै कि एहि महीनामे जारी भऽ जायत। अगर नहि हैत तऽ मई महीना के प्रथम सप्ताहमे 110% अहाँ सबके रिजल्ट जारी भऽ जायत एग्जामिनेशन कंट्रोलर के माध्यम से अहाँ सबके बता देबल। ताहिके बाद छात्र के माध्यम से पूछल गेल अछि कि सर पार्ट 3 के एग्जाम फॉर्म कहिया भरेतै और एग्जाम कहिया लेबै अहाँ, तऽ कहलकै जे पार्ट 2 के रिजल्ट जखने तैयार भऽ जेतै और रिजल्ट जारी भऽ जेतै तऽ मई महीनामे पार्ट 3 के एग्जामिनेशन फॉर्म फिलअप भऽ जेतै। एहिके बाद अहाँ सबके पहिले हम इन्फॉर्मेशन देने छी कि जतेक भी सत्र पिछड़ल जा रहल छै ओकर जून तक क्लियर कर लेतै यूनिवर्सिटी। तऽ ई सोचियौ कि मई महीनामे अहाँ सबके एग्जामिनेशन फॉर्म फिलअप हैत, एहिके बाद जूनमे अहाँ सबके एग्जाम्स क्लियर करैके प्रयासमे लगल गेल अछि। टाइम टू टाइम हम अहाँ सबके अपडेट दैत रहब। अखनके लेल एतबेके अपडेट छल, ओ भी मैथिलीमे छल। अहाँ सबके केहन लगल ओ कमेंट बॉक्समे जरूर बतायब। लागै छियनि सर। हँ हँ नीक रहू, की हाल छै? हँ बड़ बढ़िआँ। ओहि दिना कोर्ट एलखिन रहए पटना की? आ कोर्ट एलखिन रहए 12 तारीख कऽ? कोर्ट? हँ हँ। हँ हँ कोर्ट भेलै ने। ओ की सब भेलनि ओहि दिना? कोर्टे आदेश देलकै जे एकरा पर केस करू। अच्छा। क्रिमिनल केस। ओ बात आगे नहि बढ़लखिन की? आब देखियौ ओकरा की दिमाग मे अबै छै ताहिके बादे किछु हेतै। ओ हमहूँ पटनेमे छियै, सोचलियै ने भेँट करतियनि हिनका, हमरा मोन भेलै फोन करै छियै, मगर नहि हँ अहाँके पता लागिए गेल हैत? नहि, हम विद्यार्थी छी, हमरा की पता लागथिन, हिनका सोचलियै फोन करै छियै। नहि, अखबारमे आयल रहै। अच्छा अखबारमे। तऽ अखबारमे आयल रहै, हिन्दुस्तान छपने रहै बढ़िआँसँ। आब हिनका जे इच्छा हेथिन सएह ने करथिन, परीक्षा उरीक्षाके लऽ कऽ। एग्जामो हमरा आरके लगिचा गेलै पार्ट 3 के, कहिया लेथिन सेहो बतेथिन तब ने। हमहूँ सब तऽ ओहि प्रयासमे लागल छी विद्यार्थीके जते जल्दी होइ हमसब निकालि दियै, मगर ई सब तऽ फंसा देलकै ने। हँ पार्ट 3 के एग्जाम कहिया तक लेथिन तऽ? पार्ट 2 के हम कॉपी के इवेल्यूएशन परसू से शुरू करा रहल छियै। हँ हँ। 10 दिन मे भऽ जेतै तऽ ओहिके बाद अगला 1 सप्ताह लगतै ओकरा रिजल्ट होमे, माने अप्रैल में निकलि जायत ओ। अप्रैल में। तऽ मई में पार्ट 3 के भरऽ के टाइम दऽ देबै। अच्छा। आ प्रथम खंड वाला? कथी वाला? फर्स्ट फर्स्ट पार्ट वाला। ओ प्रथम खंड के रिजल्ट हेतै तखन ने। हँ। ओ रिजल्ट हेतै, ओहिमे फेर के पास करै छै, प्रमोट करै छै। हँ। प्रमोट वाला फेर आगाँ फॉर्म भरतै ने। हँ हँ हँ। ताहि दुआरे एखन ओकरा तऽ हम नहि कहि सकै छी किछो। विश्वविद्यालयमे तऽ एगो हिनके हम देखै छियनि बढ़िआँ छथिन, ओहिके बाद तऽ सब हमरा तेहने लगै छनि। हँ, हम आयब दरभंगा तऽ भेँट करब हिनका एक दिन। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल।